मकईके स्वाद धाँसू होइते छै, ताहिमे मिरचाइ लगा कऽ खायल जाय तऽ आओर धाँसू भऽ जाय। हम एलहुँ हँ दुकान पर अहाँके अपनेसँ चुनिके आओर मकई देलियै हँ पकबैके लेल। दूटा मकई देलियै हँ, देखै छियै, आओर ई पकेता आओर तकर बाद हमरा देता। सिर्फ 10 रुपैआमे एगो मकई दै छै। जे अहाँके चुनबाके ओहिमे से चुनि लिअ। आब देखियौ पकेथिन, कनि देर लगतनि। ई पकेला बाद हमरा ई घर पर मे खाय लए लऽ जाय पड़त, कियाकि माँ सब कहै छै रस्ता बिरस्ता कोनो सामान नहि खेबाक चाही। जहने रूम पर एलहुँ कि अहाँके लाइट काटि देलकै। गर्मी मौसममे लाइट काटैके एगो बैर रहै छै अहाँके बिजली ऑफिसके। चलू देखियौ कतेक मस्त छै। अहाँके मिरचाइ सेहो देने यऽ एहि सङ्गे। मिरचाइ कतऽ यऽ यौ? आ हमर दोस्त जे यऽ हुनका डर भऽ रहल छै मकई खायमे दाँत से। हवक्का दियौ ने, हवक्का। मकईके आओर की कहल जाइ छै, अहाँ सब कमेंटमे जल्दीसँ लिखू आओर लाइक, शेयर आओर फॉलो जरूर करू फेसबुक पेजके। जय मिथिला, जय मैथिली।